इस इश्क में क्या क्या होता है, आशिक जाने या रब जाने। इस बार न जाने क्या होगा, पहले भी हुए थे दीवाने। हाँ हमरा घर में अकेले छोड़ के ई कतऽ चलि गेलै? हमरा कुछ समझ में नहीं आबै है, कतौ नजरो में नहीं आ रहल है। अच्छा ठीक छै, देखै छी। हम अहाँसँ प्रेम केलहुँ, लेकिन शादी भी अहीँसँ हम करती, लेकिन मजबूरीमे हमर पापा मम्मी पापा दोसरसँ शादी कऽ देलक। तऽ हम केना रहबै राखी अहाँ बिना? हम अहाँ बिना नहि रहि पाबि। हमहूँ नहि रहब राखी। हमरा लऽ चलू भगा कऽ। चलू। अनि हम मरि जायब बुझलियै, लेकिन हमरा लऽ चलू भगा कऽ। हम अहाँ बिना केना रहि सकती? अहाँ सुनके गाड़ी पर बैठू आ चलू हमरा साथमे। सही बात। चलू। अरे तोरी बहिनी, ई सुआइत ई हमरा छोड़ि कऽ आ ई छौड़ा साथे मिले लए आयल हन। एहिके मतलब है कि छौड़ा संग एकरा चक्कर चलि रहल है। रुक रुक, तोरा बताबै छी, रुक। ए, कहाँ बैठ, कहाँ बैठ है? के छी तू रे? के छी की तोरा का साथ चक्कर हो हैं? के चक्कर है का साथ? भाग भाग भाग। भाग, तू कतऽ जेबही? एकरा नहि छोड़बै। तू हमरा साथे एते बड़का छलबाजी, तू हमरा साथे एते बड़का छलबाजी केला, हैं? एते बड़का छलबाजी हमरा से तू बियाह किया केला, जब दोसर तोरा से तोरा चक्कर चल छल, हैं? चलते ही ना औरत, तोरा पहले ही सब सोचे के चाही। कुमार में जे केना था, पहले बाप लेके कथी ओकरा से तोरा बियाह करा देत आ तब जाके तू हमरा नहीं मार, नहीं नहीं, कर कर मारे छे केहन आदमी है के घर वाला के भूत चढ़ गेल है? हां, क्या मार छो ना? मारबे नहीं तऽ की करबै, हैं? मारबे नहीं तऽ की करबै? एको रति अहाँ के लाज शरम होइया ना? कनिया मनिया के लोग प्यार अरे से ई चलते हिन कुलटा है कुलटा, हैं? मारबे नहीं तऽ की करी एकरा? की भेलो बौआ रे, की भेलो? कथी के हल्ला छौ? बाबू, तू कल एकरा से हमरा बियाह करा देला, गर्दन में तू ढोल बांध देला, ई औरत के तो दोसर छोरा संगे चक्कर चल रहल। अरे तोरी के, दोसर संगे चलै छै चक्कर? तब की। बाप रे बाप, एहन ना हम बुझाइ छलै से एहन हेतै छलाथिन। देखे में लगे है ना चिकन, लेकिन चल चल देखा की है ना कछु छुनर वाला, हैं? केहन औरत छी अहाँ ये, हैं? अहाँ के लाज शरम नहि होइया घर वाला के छोड़ के दोसर मर्दावा के साथ चक्कर बक्कर चलाबै छी? दीदी, हम ओकरा से प्यार करे छलियै ग। है तऽ प्यार करै छली तऽ बियाह से पहिले ना, बियाह होला के बाद प्यार मोहब्बत नहीं करै छै आदमी। जकरा से माय बाप बियाह शादी कऽ देलक, ओकरा संग अपन घर बसेलक, अपन सब कुछ बिसरि जाइ छै आदमी, समझलियै? एगो बात दीदी, जकरा से प्यारे न रहते ओकरा से घर बसा के की हम तऽ करबै? ई चीज अहाँ शादी से पहिले ना करतियै रे, ओकरा संगे शादी से पहिले ही बियाह कऽ लेती रे। है बाबू, हम एकरा नहीं रखबै, ई लड़की के हम नहीं रखबै। एकरा बाप के फोन करा आ जते जल्दी होते एकरा भगाबै यहाँ ठीक से। छै, ठीक छै। ई कुलटा के हम नहीं रख सकै छियै अपना घर में। ले तू धरा, ले धरा। एकरा हम नहीं रख सकै छियै। बतियो बतिया बात समझी से। हेलो। बतिया। हेलो। समझियो। हाँ समझ। जल्दी से जल्दी आउ अहाँ, हम हो। जल्दी से जल्दी? हाँ। यौ की बात भेलै? की बात, अहाँके बेटी में तत खराब के लक्ष्य नहि के। हमर बेटी खराब केलक? तब की जाउ। जे एहन कोन बात भऽ गेलै? अच्छा ठीक है, राखो, हम आबै छी। टिपना लोर ठीक छै, कथी राखै झाड़ै छी। छी? रखा रखा फोन रखा। कनको तोरा दिमाग नाम के चीज नहीं हो, हाँ? ए ये तोरा से बियाह हमरा भेले, एक पलक पे एक बिस्तर पर सुतल छले, से बुझो छल क के भाग गेल हन, हैं? काल्हि बुझो बियाह भेला ई हरकत केलकै। एहने अभी एहने तऽ बुझो मौगी के- जिंदगी के हमर शुरुआते भेले, पूरा जीवन अभी बचले है, ई आगे जाके की करत नहीं करत सही हमरा बात साथे। कहलिए बौआ ये, हैं? अखन ई एहन गलत काम केलक ह, की पता धिया पुता होय के बाद भी ई भाग जाय कोनो चारा मुंचा के लऽ के। वही ना। आँय? तो इससे पहले कि एकरा से हम अलग भऽ जाए, ये अपना जिंदगी में खुश रह, अपना जिंदगी में खुश रह। जेकरा से प्यार मोहब्बत करे तकरा से बाप काल हुआ में जे तू बुझाई छी मुहे में जे छोड़ तब ये भ गेलै है ओकर बाप की करत तो त की करिए एकरा लऽ के हम कथी करिए हैं की करिए बुझाई कथी नहीं छै छै आय ई लड़की के दोसर मर्दावा से चक्कर बक्कर चलै है त ई हिनका घर बेटा के कबूल करता नहीं करता है ओहन बात किया बोलै छी देखू कनिया सही कहै छी शादी बियाह कऽ देलक तऽ अहाँ हिनका जरे रहियो खुश से रहू ओकरा बिसरि जाउ समझलियै नहीं हम एकरा नहीं रखबै ई फरवरी लड़की के हम नहीं रखबै कनिया 420 लड़की के हम नहीं रखबै फरवरी लड़की के हम नहीं रखबै आइए एकर बाप एते तऽ सब रफा दफा हम कऽ लेबै हम नहीं रखबै एकरा एकरा नहीं ऐसन रखबै होइ हम। है शादी केला के बाद एना नहीं होइ छै अहाँके बुझलियै घरोवाला कहलक समझा नहि बुझा के अरे तऽ रखियौ, हमरा में अपने की समझते गलती है बुझतै। अगर हमरा में गलती है तऽ अहाँ सब 10 जूता मारू सबटा गलती है लड़की में है अरे हम बुझै छी अहाँ ओहो के बुझियो हमरा घर पर हमरा गांव में बजा के ई लड़का के तब मेल मेल मिलाप करे है समझी साहेब हाँ नमस्कार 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 अरे की एहन बात भऽ गेलै जे अर्जेंटी फोन केलहुँ हमरा चुप रह तू अखनी चुप रह पहिले बात के बुझे दे नमा की भेलै की भेलै एहन बात की भेल अहाँ के बेटी फ्रॉड है 420 है की होत बाप रे बाप फरोड है तब की है जवान में ताला के बात अहाँ जवान में ताला लगा के बाजू जब अहाँ के बेटी के दोसर लड़का के साथ चक्कर चल जाए किया हमरा से बियाह करे लिया किया ने अपना बेटी से पूछ के बियाह कर लिए यहाँ देखो लड़का से- की बाज रहल छी पूछू अपना बेटी से हम कथिया नाम सारा बाजब गई ये नमहन ठीके कह रहल छथुन हाँ ठीके कहि रहल छथिन बाप रे बाप ये कलमुही ये शरम विचार नहीं होयो कनिको आँय केहन औरत है हैं? दोसर बियाह कर लेलकै आ उ मर्दावा के साथ अभी तक चक्कर बक्कर चलाते है अब अहें सब बतैयो हम की करिए की करिए एहन औरत के हम घर में रखबै नहीं है बउआ ऐसा औरत के जे घर में रखब तो टोला समाज के लोग भी दूसत थू थू करत कोई नहीं निक कहत सही कहे मगर समझा बुझा के देखियो समझत बुझत त रख लेबै नहीं समझते बुझते त चल जेतै ना। यौ समझ जी इएह सब सिखबै छलियै अपना व्यक्ति के ये नीक की केलही ज्ञान दै की छलियै। केलही तू आँय? वही की केलही आँय? इएह दिन देखे खातिर तोरा हम जे जन्म दैयो गे बाबू हम ओकरा बिना नहीं रह सकबै बाबू नहीं रह सकबै ओकरा बिना देखा हम। देखा बाबू बाप रे बाप तो लाठी पर लचा के मार देबो हम चाह के मार देबो तोरा हम क्या क्या तू क्या केला क्या क्या तू क्या केला या शर्मी कही के तोरा कहै छलै ने बाबू हम शादी भी नहीं करबै नहीं करबै तू जबरदस्ती शादी हमरा कऽ देलक गे गे हमर प्रतिष्ठा के बारे में कम से कम सोचल ही तू आय जे हमर बाप के जे केहन गांव घर में जे पोजीशन पर्सनैलिटी है का आय मान सम्मान है केहन केहन पंचायत में उठै छी बैठै छी हम कुछो नहीं जानै छियै जेकरा से बेटी प्यार करे है तकरे से ओकरा शादी कऽ दियौ हम एकरा नहीं राखब नमहान, हम बुझलियै समझाबै छियै। चल बाबू चल चल चल, हम छोड़, रखबे रखबे, करब। रखबे करब, चल नमहान कथी हमरा कहै छी की कहै छी कि रुपया पैसा खर्चा कऽ के बेटी के बियाह शादी केलियै आय अखन कर्जा बियाह माथा पर हेबे करे तऽ से बेटी के ने कहबै हमरा से गलती भऽ गेल हमरा माफ कर दिअ हमरा से गलती भऽ गेल आइ दिन से नहीं करब गलती हमरा से माफ कर दिअ गलती आइ दिन से नहीं करब सुनू ना देखियौ अहाँके हम कहै छी जब तक लड़का लड़की कुमार रहे ना तऽ छोटा मोटा गलती करते रहै है लेकिन जेकरा से विवाह करे है ओकरा साथे कम से कम विश्वास बना के रहे के चाही बुझलिए ई नहि कि ओकरा साथे छलबाजी करे के चाही धोखाधड़ी करे के चाही हम बहुते बड़का गलती कऽ लेली हमरा माफ अहाँ कऽ दिअ कऽ दियौ मंगला बउआ माफ कऽ दियौ मान तऽ आब तोरा माफ कइए देलकौ लेकिन आज दिन के बाद एहन बात नहीं होय के चाही नहीं जे तोरा माय बाप के हानि हो आय ठीक छै आइ दिन के बाद नहीं करबै हम ठीक है ओ लड़का के तू बिसरि जो आ जो जो अपन आज दिन के शुरुआत कर चल आइ दिन से ना करब तकर बाद बहुत बेजाय वाला बात भऽ जा सकै दै छी नहीं बाबूजी आइ दिन के बाद नहीं करबै हम ओना आइ दिन के छोरा सबसे नहीं ने भेंट करबै नहीं हाँ ठीक है आइ दिन से ऐसन कोनो गलती नहीं करब सही से घर वाला के मान सम्मान जायत आय जे हम माय बाप जकरा हाथ से हाथ धरा दे ने ओकरे साथे जीवन काटे के पड़े है हाँ एहन के साथे सब कुछ करे के पड़त ठीक है हम सब जा रहल छी मंगला बउआ ठीक छै ठीक है भौजी जाओ जाओ चल ठीक चल देख लेलिए दर्शक बंधु अक्सर शादी बियाह के बाद ने ई सब लोचा होते रहे है अरे शादी बियाह से पहले लड़का हो चाहे लड़की हो प्यार मोहब्बत के चक्कर में पड़ल रहे है लेकिन गार्जियन जता रिश्ता तय कऽ दे है जे लड़का से बियाह कऽ दे चाहे जे लड़की से शादी बियाह कऽ दे है ओकरे साथे ओकरा जिंदगी बिताबे के चाही ई ने विवाह के बाद जे है पुराना याद के फेर से ओकरा दोहराबे के चाही ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी दर्शक बंधु जे गलती लड़की केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब कखनो नहि करब